एक राति चौक पर चाह ताह पियब आ चलि अबी। बाबू हँ एगो की आब भेल? देखै छी आब ओ छोड़ा के हेरो हमर दिमाग के तू नहि बुझली ई 65 बरस हम राजनीति लाइन में गुजारलिए आ उ कलका जनमल हमरा की कहते हाँ गो तो ठीके। खुश छी ने आब रे देखै छी अपने आप घुसै लए करी की की करते उ आँय तेल लगेते टांग में हाँ, हाँ। तू की कहै छली आँय मतलब एना की कहै छली ए एना आब अपनो के खुशिये भेलिए हम आब ई पीबै माने तू एक पैक मारबी एक पैक माते रे हाँ आ तो बड़ी अथी भेल की जाइ छी करबी रौ। भाई? एक एगो रति बात। बाप तोरा बाबू। संग देलको नहि बुझै छी आब छोटका पैको तू चाहै छी मारि ली हँ ले चल कोनो बात नहि टाका के कमी नहि छै चल ने चौक पर चचा तऽ जेबही अपने तऽ दै लए आबै छौ गो। के की ने लए कऽ हँ, एतै अपने दुनू दै लए आबै। प्राणी एतै एकदम से जेना होइ छै टांग हाथ सब दाबतै रे तू हमरा भी नहीं है हाँ तऽ अपने हेतौ नहि बुझै छी कतऽ जेतै खाली कतऽ? डोज देने रही तू डोज तऽ हमर रखनियो हँ जे चारू घर बाजि दै छै तऽ ककरो हिम्मत नहि होइ छै। नहि बुढ़वा के मुँह मे नहि जवाब मान लियो गो तो हाँ, मानऽ पड़ै छै मान लोगो लियौ के तोहर गप। चावल बहादुर ए, आब हमरा संगे संगे रहबी ने हाँ गो तऽ कनिये बुधो सीख लेबही हाँ। तब तो ने पहिने दोकान पर चाह पीबै रे हाँ चल न चल तोरा तऽ हरदम ओतनी बिया हे बिया हे करैत रहै छै अरे ने दे है तोरी के तू तो बुझबे नहीं करे कि बात आ बुझै के कोशिश कर लोग छै एहिठिना चारि घोड़ा की कहतै कने चाह पियर मन कनी या तोहर बुझी तऽ भए गेल छौ क्या कहलियो हमर हमरा बाप पर बाबू के विश्वास मन नहि छौ। सड़ गेल है तऽ चाह पीबै ने कनि मन के शान्ति मिलतै ने हाँ बात तऽ दुनू बापूत करबे करबै हाँ इएह ठीक छै छै चाह दोकान इएह छियौ गो हँ चल हट ना इएह दोकान छियौ पैसा रहै छै तैयो हाँ। आ नहि रहै छै तैयो दै छै पियै लए ए तोहर क्रेडिट एक छौ ना एकदम बढ़िया क्रेडिट है चौक पर हमर कहे वाला बात नहीं नहि गो बाबू ठीक कहली चल बैठ कतेक क्रेडिट ठीक रहै छै आ जकरा क्रेडिट नहि रहतौ ने ओकरा हाँ। बैठैयो नहि देतौ चाह तू पी पियल हेतौ ने चाह पीबै आदत बनबऽ पड़तौ अच्छा बियाह करबही तऽ हाँ बियाह चाह लेकिन है वो वो ओकर सुरता देने रहियै हेतै कोनो बात नहि बैठ आ, पियै लए तऽ खेबे करबै ओकरे के नहि भुलिया खसि नहि पड़ियै हँ चाह लाबऽ दूगो हौ तो बढ़िया चल लिअ गो एगो अपने दोकान छियै चाह के के पूछै सएह बढ़िया कहलियौ। दूध डालि कऽ मलाई लगा कऽ लाबऽ तोर से गिलास पोछि दिह तऽ चुबै नहि बुझलिही ने हाँ बात? नीक कहली हमरा आरके एकटा दोसर प्रतिष्ठित आदमी छी हाँ कने रंग ढंग से चाह मिलना चाही ने एकदम नहि ताहि सबमे कमी नहि होइ छै हमरा आर। हाँ हेगो आँय? क्या गप आ उ चीज तऽ नहि बिसरल छी नहि, ए, रे, उ चीज नहि बिसरल छियै पहिले हाँ। चाह पिया ने दू सब चीज के याद रखने रहिए गो इएह दोकान छियै बगलेमे चाह लऽ ये तऽ लेबै हमरा बौआ। ख्याल रहै तोरा कहै छियौ तू पहिने से नहि तैयार करै छी जे बुढ़वा के टेम भए गेलै एगो रह ने तऽ आगि पानि के डरै छै नहि नहि ओ नहि तऽ टाइम लेबे ने करतौ फूक फूक कऽ चाह पियह फूकि कऽ नहि तऽ मुँह कान झड़का लिअ नहि तऽ तू जहिना कहबी तहिना पीबै हम हाँ, कहियो नहि पीने छौ सिखल नहि छै सिखल ऐसा आदत कर चाय पीनाइ कोनो खराबी नहि लेकिन खाना खा कऽ पीना चाही आदमीके खाना खा कऽ हाँ ए ठीक बात कहली देख तऽ कनि स्वाद स्वाद पीबी तब ने हेतै एना चाह तऽ एहन बनबै छै ने यही जे मन होइ छै जे क्या गिलास पी ली कथी नाम छियौ चाह बला के हँ। नहीं हम नाम ने चाह भंडार लिखल छै नहि देखै ए, छी चाह भंडार लिखल छौ चाय में सुपर हिट चाह बनै छै एकर तैं तऽ कहै छौ ने तोरा तोरा देने जाइ नहि खुआ दै छी लोग चलि जेतै हमरा क्या गोरा चिन्है छै कहतै पीबह पीबह तऽ हम गाय बिका गेल चढ़बै हँ नहि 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 सही बात कहै छी हमे घैच लेलियो दे दिए पाय भाई देबी ने तऽ पीली तऽ तेर पैसा नहि देबी हो हाँ पाइला देखी तहु ओरिये नहि छल हाँ ए ठीके छै नहि कोनो बात तऽ न दोकान वाला नहि ओरियेतै ए ओरिया भऽ पड़तै ने जो कोई हजारिये के जो उतरा के राखब। अरे तू कथी कहने छली? अरे एगो बाबू गो हाँ। चाय टा पीमा पिए गेली। हाँ। आ, ई कहाँ गेली? माने धर्रा न गए। ठर्रा ठर्रा। दारू पीबी? हाँ, दारू नहीं पीबे तो तू की कमै छी? चाय पी लेके भए गेलै। नहीं, की कहते लोग सुनते, कहते बाप बेटा बैठ के बेटा के दारू पीबै छै। आँय? लोग नहीं बुझते। तऽ तू पैसा तू एक बेर कहली, हम बुझि गेलियै। तऽ चल ने ओहि दोकान पर। छोड़ ना दोकान। नहि छै ने दा तोरा केना ए बुझाइ? नहि तऽ हम कहलियै दोकान नहि छै आ, तऽ नहि पहिले हेतै मोन ने। पारि दै छियै। चुपके से हम लए लेबै, तोरा पिया देबै, जा ने। हँ गो हँ। चल। बाबू ठीक कर। लेकिन तू तऽ बहुत डेढ़े फीट मे एते बुझाइ की करबी बाबू? आ 3.5 फीट रहती तऽ तू की ने की करती। उठा ने रे। सुनले बाबू, उठ तऽ एको रत्ती एते खिबै पीबै छी हो आ तैयो। चाय पीली तऽ कहलियै मजबूत हेतै। चाह पीली, कोनो दोकान मे जेबही ने, ई चाह नहि भेटतौ। नहि भेटतै। हरदम लोग करर पड़ैत रहै। चायमे फलेस चाय छौ। चल, ओहि दोकान लए छियौ तोरा बाप से हम।